नैहर के सखी सब याद अबैया। हे यौ एहन कठोर किया बनलौ, हे यौ एहन कठोर किया बनलौ, कोना जाइ छी नाता तोड़ का, नैहर पठा दिया कहै छी कल जोड़ का, नैहर पठा दिया कहै छी कल जोड़ का। गोर लगै छी हो बाबा बाउ। गोर लगै छै काका। ए मारबो एक के थप्पड़ ने, कथी के बाव आ कथी के काका रे? माय गए गई, हम चिन्ह गेलियै उ आब गई, ये हमर बाबू है ना? ये है हाव, लेकिन ई नहीं माने बउआ रो, बियाह दान नहीं करो चाही, हम दिल से प्यार करै छी। आ नहीं मानी हो? नहीं। काकी एक बेर हम मनैयो। तोरा बुते मानता? देखी छियै। देखता प्रयास कर गे बेटी। गई my, tension नहीं ले, मान जैतै। बेटी जय बाजी मान जाते त परका साल से छठ पे पानी में ठार होबै हम। काकी मान गेलै। मान गेलियै या? हां मान गेलिएगा। रे रे कोन जादू छलौ बउआ रे, देखी काका मान गेल हैं। जल्दी से चल कोन मंदिर में माला फेल कर लै छी। मंदिर में जाए के जरूरी न है। अरे मन बदल जाता है। हम मनै न छी रे, त हम जइया कहबू तइया जाए पड़तो। कता? एगो वायरल बाबा यहाँ ठी। हाँ। उ जे बियाह करा देतो ने त सातो जन्म तक नहीं छोड़तो। हां गई बेटी। हो चल गई। चल चल चल। माय गई, एकटा बात कहिया के? गई है। हां। हमर एगो सपना है। कथी गए? तुहर बियाह होतु न? हाँ। तै में हम नचबो आ तू गीत गई है। गई दैया गा कोन बेटी हेतै जे सपना रखतै मतार के बियाह ने गीत गावा के अखलहिया कहीं के। अच्छा ले तोहर शौक पूरा होतो बियाह होई। हां ले बेटी तो सब नाच कर चलिए। सुनू ना। हां हाथ में हाथ रख के चलू ना। गई दैया गा जोरी कते चिकन लोगे गा। चल ये बेटी मन सा नाच रे, आगा आगा चल बाबा के घर देखा। होतै। अजंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुणे कन्यादान आहे, बाबा करुणे धिया दान है, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर। ओ मठियाय नमः, ओ मठियाय नमः। बाप रे बा, हो बुझाई रौदी पड़ गेल। कते दिन से हमरा कुटी में केहू नहीं अभी अभी ता तो पेटो पाला आफत भ गेल है। अब दोसर बाबा जी का गामे गामे जाके जाके भिक्षा में के खासियत हमरा होता नहीं होता। अपने कुटी में विश्राम करै छियै, जे होते से देखल जाते हे राम। जाही धिया ले बाबा नटुआ नचाओल, जाही धिया ले बाबा नटुआ नचाओल, से हो धिया भेली बिरान हे, आहे से हो धिया भेली बिरान हे। गोर लगै छियौ बाबा। कल्याण हो, गोर लगै छियौ बाबा। कल्याण हो, गोर लगै छियौ बाबा। कल्याण हो। चलवा रे। हां बाबा हो। बड़ी जल्दी चल एलियै। हां केना मोहिनी मंत्र काज केलकै बाबा? हां काज केलकै, जइया करे के चाही ओइया नहीं केलकै। मतलब? हां बाबा। कहल जा, कहल जा। हो बाबा हो, हो तोहर नाम बड़ सुनै छलियो। हां अरे सुनने है भाई, हम छी वायरल बाबा आठी बाबा। हे बाबा प्रणाम। हे कल्याण, जल्दी से कल्याण। हमरा बियाह करा, बियाह करा तू जल्दी से। अहाँ के बियाह करा दो। हां नामे सुन के दौड़ ले लिया। हे ओई उम्र में के बियाह करी कहू त? बाबा है कि कथी है जन्म मरण शादी बियाह भगवान के हाथ में है। हमरा प्यार भेल है जल्दी से हमरा बियाह करा। अच्छा ठीक है ठीक है कोई बात नहीं विवाह करा दे छी मुदा दुल्हा कहाँ बा लड़का त लड़का लबै छी ने कत छिटकै छी अहाँ तहु बियाह करबा ये बाबा। हां या है हां जोड़ी खराब है देखियो ता नहीं नहीं बड़ नीक जोड़ी हबा दुल्हा हबा नेरी। हां अहाँ छी बनेरी त की भ गेल एकटा बात कहू त। हां एकरा से बियाह करबे ना 1 मीटर 1 मीटर। अरे गधा। हां बाबा। अरे तू मोहनी मंदिर लग गेल छलिया। हां ए धमधुसरी के लागी बाबा। हां लग गेल छले हमरा बेटी के लागी बीच में टपक गेलै ग। हे बुझ गेली बुझ गेली छोरा रंग नंबर लगा। हां बाबा आप की करबे हे तोरा नसीब में उहे धमधुसरी हो ओकरे से बियाह कर ले। हे बाबा उ त हमर काकी लगते आ केना बियाह करियो ओकरा रे कहलिए कोनो दोसर उपाय है कि नहीं उपाय। हां रे आठी बाबा ला। हां मार संहार दुन्नु है दुन्नु है। हां बाबा। हां हां हो बाबा बियाह करा दा हो बाबा बियाह करा दा हो बाबा बियाह करा दा हो बाबा बियाह करा दा। भाई फ्रेंड हमर नहीं बुझैया एको बार कहै छियै बियाह करैला भ जाइया का एहन जादू मंत्र चलाब एहन तहु ब्याह कराब जन्म जन्म रहब साथ हो बाबा बियाह करादा हो बाबा बियाह करादा हो बाबा बियाह करादा हो बाबा बियाह करादा बियाह करादा बियाह करादा। एकटा बात कहू त अहाँ बियाह करैलिया कि अपने बियाह में सोहर समदाउन गाबैलिया। या बाबा हमार बेटी के सपना है जे मतार के बियाह में नाची ते द्वारे गीत को अहाँ के बेटी है। हां बा अहाँ क्या बतारी के होता है। ठीक है ठीक है बैसू बैसू विवाह करा दै छी बेटी सपना पूरा कर या या राजा जी घोर या सपना पूरा होइया ये होतै की। हां राम जी बैसला आसन मार कृटा मुकुट उतार राम जी बैसला आसन मार कृटा मुकुट उतार सीता बसली मन उखारी जनकपुर में सीता बसली मन उखारी जनकपुर में। गई माई गई माई गया बेटी गई माई गई डांट टूटी गया लो गया बेटी माई गई क्या हो गया कौन मर्दावा है मर्दावा नहीं बाबा आठी बाबा नाम केहन रखने है सरल सोन सन के गो याठी नाम है याठी दुर्मर्की वाला तोरा बाड़ी झाड़ी में हुआ चाहे कि हमरा एठमन हुआ चाहे। हे बाबा कहै छी मरकी वाला अहाँ के कनिको विचार नहीं होइया कथी भेल कैला छी। पहिले एकटा बात कहू मन हल्का बुझाइया है त हमरा मुरी पर कखनी जाता छला लदाय ए रे अहाँ के मुड़ी पर जाते नहीं बड़का पहाड़ छल लदाय उ त हम ठीक क देलिए नहीं त अहाँ के विवाह एहि बनगठवा से भ जाय। हां गई माई गई जे रहो मिठाई लके आई ओई मिठाई में रहो कोन न कोन बाबा से मोहनी मंत्र करा के लगेल हमरा लागी आ गलती से तू खा ले ले। आइरा रे मोर के वाला तोरा ई मोहनी मंत्र के क देलक ए ए बाबा ऐ नेरल जा के लाज नहीं होइया। हे बाबा के छी हे बाबा के नाम नहीं लू गोटा गोटी का मछ दाढ़ी उखाड़ लेब हम एहने एहने ढोंगी के चलते लोक निमन बाबा के चारि गो बात कहे विश्वास नहीं करे। तो हम कौन अपराध के लिए कहू त कौन अपराध नहीं के लिए अहाँ आ लोक प्रेमी के जोड़ी लगबै है साई बहू के छुट्टा छुट्टी भेल तकरा जोड़ी लगबै है कि भाई बहन के जोड़ी लगबै है भाई बहन। हां हे मिस्टेक भऽ गेलै हमरा भविष्य देखऽ में मिस्टेक भऽ गेलै। आब जिंदगी जिया में मिस्टेक हो तो चुपे चापे निकल जो अइया से। कहलियै आब दक्षिणा जे मिल जेतै। दक्षिणा लेबे रे बोलिए छल हुआ कालर पकड़वा हुआ पूरे पूरी हड्डी तक घींच लेबो। अच्छा कोई बात नहीं, कल्याण हो कल्याण हो। ना जो ना कल्याण होते कि की होते से तो हम जानै छियै ना। ई लोल वाला कैला आगा पाछा करे ही गई। गई माय ओकरे वजह से तो तू ठीक भेले गा। आ मरकी वाला चलि गेल। हम कहै छियौ ना तोरा गे संगत लोक ओहन से करे हे जकरा कनिका दिमाग रहै। केहन से केने छलै ह बेटी कहता आज्ञा हम खा लेलियै तऽ कहुना बचि गेली, कहीं तो खैते तऽ जिंदगी नरक में चलि जैतौ बेटी। माय गई हाँ गई हमरा से गलती भ गेल हुआ। आब जे हमरा कोई कुछ देतू नहीं तो तोरा बगैर पूछले नहीं खैबा। हाँ तोरा आभात लगै है, मतार बाप ककरो खराब नहीं सिखबै है, बुझले कि ना। अहूँ सबके कह दै छी दीदी, आइ काल्हि अनजान बनि कऽ बाट बटोही बनि कऽ भीख भिखार बनि कऽ घर ने घुसै है। जब भीख दू तऽ एक राति रह दू आ घर ने डकैती कऽ कऽ चलि जाइ है। तै सब चीजसँ सावधान रहै जाइ जाइ, केकरो पर विश्वास नहीं। धिया पुता कथी करैया से जिम्मेदारी अहाँ सबके है। एते चीज सम्हारि लेब बुझबै हमर घर सम्हरि गेल। धन्यवाद।